अहाँ एना लूप दिअ हमरा, एना लूप देबै तऽ धूप पड़त ने। एना कहै छियै? आबि आबि रहलै, धूप आबि रहलै। हँ, ई देखथुन तऽ तिलकोरक पात छियै। हमरा कहै छलखिन नहि छियै। हे देखियौ, हमरा लागि रहल यऽ कि ई सबटा जे छै ने से तिलकोर के पात छियै। देबै तकरासँ। अच्छा। हूँ। सबसँ बेसी नीक तऽ अहीँके लागैया। हँ। मीट के तोड़ऽ के लेल ई तिलकोरक पात छै, तरुआ तैं खाइ छी। देखै लेल जरूर भेटत। अहाँके वीडियो शूट कऽ दै छी। नेक मिला है, भाभी ने गिफ्ट दिया है। हे, ओरिया के लऽ जायब। Are you serious? Hi, welcome back to our channel. एहिठाम रियू जे छै से किछु सामान फैलेने छै पूरा। एखन तऽ फिलहाल सुतल छै और हम अपन मधुबनी पेंटिंग, जे कि मिथिला पेंटिंग वाला साड़ीके बनाबैके सोचि रहल छियै। खैर, एते तऽ हम ऑर्डर कऽ देने छियै। आब देखै छियै कि कते दिनमे बनै छै, कियाकि हमरा तखने टाइम भेटैए जखन रियू सुतल रहै छै कोनो भी चीजके लेल, कियाकि फेर अपन वर्किंग शेड्यूलसँ टाइम निकालि कऽ ई सब चीज केनाइ बहुत ज्यादा कनि मेहनतवला काज भऽ जाइ छै आओर टाइम भेटै नहि छै। हालाँकि एते काज भऽ गेलै हँ, आब सोचि रहल छियै केना की करियै। तब कलर निकालबै आओर फेर करबै सबटा। हम एक्चुअली दूटा फैब्रिक लेने रहियै, साड़ी नहि, हम एकटा फैब्रिक लेने रहियै। आओर एहिसँ पहिले जो हम पिछला साल यानी 2025 मे जे दुर्गा पूजा आयल रहै, ताहिमे जे हम एकटा साड़ी बनेने रहियै, जाहिमे भगवानके हम मुख बनेने रहियनि, ओ आओर ई कपड़ा हम दुनू सङ्गे लेने रहियै कि एकटा पर मिथिला पेंटिंग बनेबै आओर एकटा पर मे ओ की कहै छै, भगवानके मुखवला बनेबै। तऽ ओ तऽ भऽ गेलै। आब एखन हम सोचि रहल छी जे इहो जल्दी बना ली, कियाकि हमसब एखन गाम जायवला छियै। तऽ चलियै, हँ, कि बनि जेतै तऽ ठीक छै, गामोमे पहिरे लेबै, नहि तऽ कोनो बात नहि। तऽ देखै छियै ई साड़ी बनि कऽ केहन तैयार हेतै आओर कते दिन लागै छै एहिमे। ई तू की करै छी? हाँ, नीचा क्या सुतली? ऊपर सुत, ऊपर सुत। ड्यू, एलिफेंट कहाँ छै? एलिफेंट? अच्छा, शुत कही मम्मा, शुत, बाय बाय। Bye bye. जय श्री राम। जय श्री राम। Good boy. अभी shoes. नहि, हम नहि, अहाँ सुतू, ऊपर आबि कऽ सुतू। No. नहि। तू। हाय, this is Monika और आज मैं गदैया वापस। सुप्रभात सब गोटा के। आइ भोर भोर हम अपन बालकनीमे बैसल छी, पुष्पाके इंतजार कऽ रहल छी, कखन ओ हेतै और चाय बनेतै। हम चाय नहि पीबै छी। हम एखने रियांश पप्पासँ पुछलियनि तऽ कहलखिन एखन चाय नहि पीबै, आबऽ दियौ पुष्पाके तऽ बनेतै। 8 बाजि रहल छै, लेकिन मुम्बईमे अहाँ सब रौद देखियौ तऽ बढ़िआँ छै जे एखन ऊपर तक रौद नहि एलै हँ, मतलब बालकनी तक रौद नहि एलै हँ। Are you serious? तू सीरियल देख रहा है? सीरियल नहीं देख रहा हूँ, सीरीज। दिखा। हे भगवान, ये लड़का सीरियल देख रहा है। ये सीरियल है। ओ my God, मतलब मैं भी अब सीरियल नहीं देखती हूँ और ये जो है, इसमें 12th में है ना। खैर, अभी रिजल्ट आया नहीं है तो कुछ कह नहीं सकते कि फेल होगा कि पास, लेकिन ये सीरियल देख रहा है। ये सीरियल है क्या? तारक? ये तो नहीं था, तारक मेहता नहीं था, था। कुछ और था। अरे, यही था। हे भगवान, तू सीरियल देखता है? अरे मेरी माँ बाप। हे भगवान। हम ये देखते हैं। गॉश। आब की भेलो? भऽ गेलो? हाँ, सर पर ले, सर पर ले, सर पर, सर पर। एना देखी, एना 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 ले। रियो, तू भी ले, तू भी ले। ले, देखबे कहीं हाथ में नहीं भोजन छै ना बेटा। बाप रे, की सब रखने छियै? चूड़ी उड़ी छै, टूटी जेतै। की सब रखने छियै? कपड़े छै। सोना चांदी रखबै तऽ ओ तऽ निकालबे करतै। पास से राखल। कहाँ हमरा लग रखल अछि? वहीं के पास से। हे, ई सब नहि बाजै छै लोग। हे, ओरिया के लऽ जायब। पहिल हँसै, तू के हँसै छी रे? पहिल में भेटल है सोना के बाली। हँ। ओहो तन्नी से लऽ के एलखिन हँ। ओरिया के लऽ जायब। आ, नहि आयत तहन की करब तखन? जय दियौ ने, इंसान आबि जे सएह बहु। हँ, ठीक छै फेर। सोना की छै, फेर बनि जेतै। चलू बढ़िया बात है। बड़की ननद के एकटा किडनी बेचबै तऽ ओना अपने बनि जायत। हाँ, आइ काल्हि एते जल्दी भेटते छै। एहि छोरा के देखियौ। बदमाश, उठ। सुना? हाँ। ये सोने का मिला है। अरे वाह! हाँ। छोटी भाभी ने दिया? छोटी भाभी ने दिया है। अभी सोचती हूँ कि और भी कुछ मांग ही लूँ तो तनी से लेके आ जाएगी। पुष्पा, मेरे को नेक मिला है। कोई चीज का? हाँ, ये मुंडन का सोने का बाली भाभी ने गिफ्ट दिया है। अच्छा, इसके लिए? हाँ, सोने का बाली। क्या बोल रहे थे? अपन भेल लेल है, देखियो, भेल भेल के चटनी और पनीर बनेलखिन हँ। अपन भेल लेल किचन घुस जाइ छथिन। हाँ। कोन भाजी खाइ छियै? आलू। आलू रोज बनै छै, आब कहियौ। आलू। आलू रोज बनै छै। आइयो आलूए बनलै, आलू के भुजिया, आलू के सब्जी, आलू के तरकारी, आलू, आलू। आया, इम्हर इम्हर। मीना दी, क्या डेली डेली आलू बनाते हो? हाँ। आपको अच्छा लगता है भाभी, आपके लिए बनाती हूँ। हाँ, देखियो, पनीर बनल छै और ई पता नहीं, लहसुन के चटनी छै शायद। अभी कह हम जे कहलियै एने बनबै नहि। आलू शिवाय। आलू पनीर, आलू पनीर, दाल चावल, मोमोज। के बना देता है भाई का। आइ हमसब जा रहल छियै, मतलब हम जा रहल छियै अपन पोइट्री जे लिखने छियै ताहि पर हम अपन वीडियो बनाबै लेल जा रहल छियै। और आइ आदि नहि एलै हँ तऽ ई कहलखिन हमही अहाँके वीडियो शूट कऽ दै छी। जेकरा कोनो भी हमरा पाइ नहि भेटतै। तऽ हमरा कोन पाइ भेटैया जे हम अहाँके अहाँके पाइ पाइ भेटैया। ओ आदि आबि कऽ बनबै छै, ओकरा पाइ भेटै छै। तहिना हम बनाबै छी तऽ हमरो ओकरा पाइ ख्याल भेटऽके तऽ हमसब चाही। रखने छियै। एते रौद छै आ रौदमे जा रहल छी। की करबै, आदत भऽ गेल छै हमरा तऽ रौदेमे काज करऽके। लेकिन अहाँ अपन सम्हारि लिअ, रंग नहि ढलि जाय अहाँके। काज पता नहि कहिया खतम हेतै ई वला। बहुत। एहिठाम एते रौद छै, एते रौद छै, हमरा लागैया हम धुरंधर पिक्चर के ने ओ गाना चलल रहे, खुश जुर्म खुश। बस इतना है, कहिए। आगू आगू आगू। हम तो प्यार करते हैं, जुर्म बस इतना है। अहिना करै छथिन हमरा संगे। हमरा लागि रहल यऽ हमर धुरंधर वाला लुकै छै। केसो सबटा आबि गेलै ऊपर मे, आबो चलै छै। अहूँके पाकिस्तान भेज दै छी, मारि के लेने एगो धूप भी नहि पड़े। कै ठाम से लेबै? अहाँ तऽ ठाढ़ हो जाओ। एहिठाम? हाँ, अहाँ एना लुक दिअ हमरा। एना लुक देबै तऽ धूप पड़त नहि। एना कहै छियै? आबि आबि रहलै, धूप आबि रहलै। हँ। एखनो पड़ि रहल है। भऽ गेल पढ़ाइ। और एहिठाम हम शूट करैत रहियै, बाजैत रहियै, लेकिन आवाजे चलि गेल रहै माइक से। आइ हमसब अपन वीडियो बना लेलियै। हमसब की, मतलब हम बनबै लए आयल रहियै, संगेमे हिनको कहलियनि कि हमरा संगे कनि अहाँ वीडियो बना लिअ। एखन बहुत व्यस्त चलि रहल छथिन। एहिठाम तिलकोरक पात हम तोड़ने रहियै ने? पक्का ने तिलकोरक पात छै ने? हँ, की हेतै, एक दू गोटा के निकलि जेतै। हमरा लागैए जे ई तिलकोरके पात छियै, कियाकि एहिसँ पहिलैयो एहि गार्डनमे मम्मी लऽ कऽ गेल छथिन। आ पता नहि तिलकोरक पात छियै कि नहि छियै। जाइ छै घर पर, देखेबै। अगर पहिने तिलकोरक अहाँ खा कऽ देखब। हम तिलकोरके तरुआ नहि खाइ छियै। देखै छियै जेना खाइ छियै, लेकिन ओना नहि। ऐसे नहि मारै। है ना, देखियौ, हमरा लागि रहल यऽ कि ई सबटा जे छै ने से तिलकोरके पात छियै। नहि। जाय दियौ, तोड़ियौ ने, पैघ हुअ दियौ। नहि, हम तऽ तोड़ि लेलियै। ई तिलकोरके पात नहि छियै? तिलकोरक पात छै। हँ? हूँ। पक्का? हूँ। आ नहि भेलै तखन? नहि भेलै तऽ अहाँ मारि खायब, आओर की। हम ककरासँ मारि खेबै? जकरो सबसँ, जेकरा खुएबै तकरासँ। अच्छा। हूँ। सबसँ बेसी नीक तऽ अहीँके लागैया। कथीमे? तिलकोरके तरुआ। नीक तऽ लागैया, नीक किया नहि लगतै? मनमे शुगर लेवल डाउन कऽ दै छै। हँ, से तऽ छै, बहुत हेल्दी रहै छै। देखै छियै तिलकोरके पात रहै छै कि नहि, मम्मी जी से जाकऽ पूछै छियै। कहल जाइ छै अपनामे जे मिथिलामे बहुत रसगुल्ला खाइ छै, खूब मीठ खाइ छै ने। हाँ। मीठ के तोड़ऽ के लेल ई तिलकोरक पात छै, तरुआ तैं खाइ छै। लेवल भऽ जाइ छै बैलेंस। ओके। बैलेंस करै छै। तैं अहाँके रसगुल्ला आओर तिलकोरक पात दुनू नीक लागैया। हम दुनू खाइ छी। अहाँ खुआ रहल छी की? चलू तैर के खुआ देब। चलू रसगुल्लो। रसगुल्ला तऽ दिल्लीसँ मंगाबऽ पड़त। मंगबियौ ने तऽ। ससुर रियांश जे छै सेहो उठि गेल हेतै, जा रहल छै। ओना हमर जे ई आउटफिट छै से हम अपने कस्टमाइज केने छियै, डिजाइन केने छियै फ्रॉम मॉन्क्स फैशन एक्सप्रेस। अगर अहाँ सबके रील देखै लेल जरूर भेटत। ई जे आइके आउटफिट छै से मॉन्क्स फैशन एक्सप्रेसके कस्टमाइज डिजाइनेबल वाला आउटफिट छै। ई पूरा कस्टमाइज छै, पर्लके डिटेलिंग छै एहिमे। और ई हम फिलहाल एखन ब्लैक कलरमे बनेलियै हँ। तऽ उम्मीद करै छी अहाँ सबके नीक लागत। तऽ फॉलो करू हमरा हमर पेजके, मॉन्क्स फैशन एक्सप्रेस छै इंस्टाग्राम पर सेहो। हमसब आब घर जा रहल छी। बहुत ज्यादा सनलाइट रहै तखन आयल रहियै, आब साँझके बेर भऽ गेल छै। 1 घंटा लागि जाइ छै हमरा सबके वीडियो बनाबैमे, खास तौर पर हमरा तऽ किछु ज्यादा ही टाइम लागि जाइ छै। कनि हम बैकग्राउंड वगैरह सेहो सब देखैत रहै छियै ताहि दुआरे। ई देखथुन तऽ तिलकोरक पात छियै। हँ, तिलकोरके पात छियै ने? हमरा कहै छलखिन नहि छियै। हम कहलियै कनि पहिले लऽ जाइ छै 2-3 टा पर पुछबै जे तिलकोरके छै कि कोन छै। कौन सा लेलियो? ई वीडियो बनबै लए गेल रहियै ने गार्डन मे, ततऽसँ। हाँ, तऽ ई तिलकोरे के छै। हमरा कहै छलखिन नहि छियै तिलकोरके पात। जे रियांश उठि गेल छै, जा रहल छै रियांश के पास में। अरे देखलियै देखलियै। देखल हाँ, ये भोरे हमरा से हमर झुमका लऽ के गेलखिन। अहे देखियो, नवका नवका सोना के कान मुका बना के पहिरने छथिन एते महंगाई में। हाँ, कनि तऽ पहिरऽ के चाही। एते महंगाई में। महंगाई की सस्ता की, लेबऽ वाला रहै छै तऽ लेबे करै छै, छोड़े थोड़ी छै। देखलियै, छोड़े नहि छथिन, लइए लै छथिन। तऽ हमरा आदमी एकदम गाम वाली पुतोह लागि रहल छै, पता है? लाल मोती कान में ही असले लागि रहल छै। हाँ। देखियौ, रियांश जे छै से उठि गेल छै। हमरा सबसँ पहिले रियांश उठि गेल छै। आब हम एकरा लऽ जा रहल छियै। जूस पीबी? Juice? No juice, no juice.